दानो पानि लगबै छोड़ी तब ने कतऽ रहै छै नहि रहै छै जखनी आबै छै तखनी एकरा नहि देखै छै लगेनो छै गोटे गोटे दाना तऽ छै एहिमे लगा कऽ गेलै भरि से हैया जा रहल छै छै एकरो देखैवला कोइ हैया जा रहल छै जो तोरो आब कटरे पर जाय पड़तौ तोरो फुलचोभी छै गे ये फुलचोभी हाँ लगेली सबटे दाना लगा देली कथी भेलो दाना पानि लगेली सब ने तऽ नहि लगेना छै ओ देखै नहि छी से अपना चलि जाइ छै टंडली करे लोक के लगा दै छै दाना पानि लगबै लए हमहूँ देखिए, नहि हमरा लगेबो बेसी कला एहिमे मुर्गा नहि रहल पोसै अछि। के छै जो अपन काम करे वाला के आब लगा सुन दे ले। लोग घरो में काम करता मुर्गो के पानि दाना लगे तो नहीं हेतै हमरा पर तो जोड़ दे कपड़ा तऽ के ना- क्या दिन से मांगे छु दै आब छी निकल तोरा जे कपड़ा लेके हेतौ से लए लिअ ओहो पे तऽ किनिया देब ढियाबो तू किनिया देब काम ओहि करबे साल- नहि छु ना ओहि साल नहि तऽ फूल बुझली। चबी के दाय के दाय करे दाय काम सुन, करा ले ओहि ओहि बेर जे छै से कनि घाटा लागि गेलै की ओहि बेर नहि चललै ओते आ एबरी देख लियै ने तू एबरी 2.5 लाख 3 लाख से कम के माल थोड़ा छै। चलबो करतो तैयो ने तू किन आ देब। ओहिमे जे ओ बच्चा छलो छोटे छोटे, ओकरा हकार हकार लियो ओकरा। हकार लिए, एक ईंट देबो के लिए। मार ही नहि गे, देखी ने एकटा हेबा जा रहल छौ ओहि साइड। अने सुन, दाना पानि लगा दे, हम जाइ छौ एकदम ओहि ओहि फॉर्म पर, ओहि ओहि रूम पर, बुझली? तो ई लगा दी है आ यही और में घुरिया। हेतै। एक तऽ देखै नहि छी केना केना रे नढ़िया कुत्ता चारो भर ई सब टांगि देबी तऽ नहि हेतौ एहि साइड और में जे। हाँ, वो काम हम ही कर देबो, काम तू नहीं करियो, सब काम हमरे हमही। कहलियौ ने नहि होइ छौ तऽ जौन एकटा लए आन। हम लाबि लेबै। आ कहने रहियौ ओ छोड़ा के तऽ नहि एलो जनरेटरा। जनरेटरा दै ने मुर्गा सौंसे सौंसे खाइ ले, मरि जेतौ तऽ दिया खाइ ले। तोरी के नहि दन एकोटा कर देबै, मरलाहा कर देबै। मुर्गा नहि छोड़े छै, सब उठा के लए जाइ छोड़ा, लेकिन काम एकटा करे ले नहि चाहै छै। अला हेर चार करिए, आब जाहिमे पानि नहि लगल तो पानि लगा दिए आ देखैत रहिए लेकिन। पाइ जाय कच कच भेल, खाली हमही टा सुझैत रहै छी सैटा नहि देख देबै तऽ ओहिना मुर्गामे फायदा की कमर तऽ ओहिना रहतै। मुर्गा कहै छै छेबे ने खेल छै, ई पैसा दुआरे ने कहैत रहै छै लोक। नहि छै, हमरा साफे लोक बुझै छै कि साफे जेना निकम्मा छै, लुटि कऽ लाबै छै, कुटि कऽ खाइ छै, तहिना लोक बुझैत रहै। देखी ओहन ओहन पालल, देखी गोड़ा कते कते मोटके छै मुर्गाके। मुर्गा खूब छै, बाप रे, खाइमे जे लगतै ने पूरा मस्त, अपना मनसँ अथी वजन बढ़ल छै। ई सब खाइमे लगतै। पैसे ने हमरा हाथमे रहै छै ने तऽ हम चोटे किनिए ले जाइ छियै। छै नहि, लेकिन की भैया गो? हँ, की छियै रे? भैया। एतऽ छियै बैठल, या ने के छियै? हमे छियै गो। या या। ए, एतऽ छी। हँ तऽ एहिमे ने छै 4-4 किलो के, 5-5 किलो के एहिमे छै। आ 3 किलो 2.5 किलो के ओतऽ नहि छै ओहि एगो गाछ बड़ पर? जाहिमे देने रही। हँ, तऽ- हमरो एहि बेर तऽ बेसिए डिमांड रहतै, कतऽ कतऽ से पार्टनर सब आबि वएह रहल छै। छोड़ा सब फोन कर छै, कोई 5 किलो, कोई 7 किलो, 8 किलो, कोई 20 किलो। ओतने से नहि हेतै हमरा लग, कमतीमे नहि कुछो। तऽ ओहि दिनका टारगेट हमरा बनेना छै, नहि कुछो मोटा मोटी तऽ 50 किलो, 45 किलो। नहि, तोरा लग चलि जाइ छै। ओहिठिना बहुत बहुत रङ्गके नहि बुझै छी कते चिन्हा पर जे कनिए छै, ओहीमे तऽ हम दिने दिने उजरल चलि जाइ छी, करे कुटुम्ब हिते प्रेम। चारो साल तऽ तू भरि से 25 किलो की 20 किलो लए गेल रही। नहि, ऑर्डर देने रहियो, टाइम पर नहि एलियो ने, सठि गेल रहो, लेकिन ताब हँ, से तऽ एक दिन लिखा देने पछाड़ी। रहियो ने, नाम लिखा एबरियो दे, 50 किलो लिख दे पहिले, 5 किलो फैले से। 50 किलो? 50 खपत छै भैया हमरा। देखी बहुत पोर साल नहीं नहि करियो। लेकिन हे बेच नहि लिया सबटा, छुछे नहि घुरा दिए। बेचबै नहि, लेकिन पोर साल नहीं नहि करिह जे लिखा देलियै आ गेलही तऽ गेले रहि गेली। बाद मे एलियो तऽ कहली ने सठि गेला। हुइल उठि गेलै नया साल मे, तू बुझै छी ने। ताहि दुआरे अखनी- मुर्गा तऽ मुर्गा, खसियो जे रहै चारि पाँचटा, बेसिए दाम कहि देलियै से नहि रहलै। हे तऽ सब मनाबै छै ने, सबके लिए ने नया साल होइ छै। लिख दे तू, नाम हमर लिख दे आ नाम देखी, जखनी एस्टीमेट घटऽ लगतौ तऽ कमतीमे फोन कए कऽ एक देबही। तू अपन नंबर हमरा दए दे, दूगो हम फोन करबो। राम खेलन। हँ, तू अपन नंबर कहि दे, कते छै गो? 98 19। रह न, निकल न दही। 98 19। 99। 99। 31 112। 31। 112। 1 1 2 2 2 4 2 6 2 8 2 11टा भए जाइ छै गो। हे, 98 19 99। 31 112 कहली। नहि। ने। नहि, 31 12। वएह तब तऽ हमरा कहै छौ अखनी तऽ। बैस, पढ़ल लिखल तोरा नहि बुझे पड़ै छै तू रे। कि हमही नहि छियै पढ़ल लिखल। तोही तोरे कमी भए गेलो। पहिने जमानामे ओते नहि चलै ने। 98 19 99 31 12। 31 12। ठीक, हम हेलो। तोरा फोन कए देबो, भैया गो हम आबि रहल छियै, तू ओहिठिना से स्टॉप कए दिहे बेचै लए। जे लियै, एहिमे 4 किलो के छै ने? हँ। 2.5 किलो 3 किलो के ओहिमे। हमरा विचार से इएह कनि मजबूत छै, यही में से रही। एही में से लए लिहे ने। हँ, तऽ ओ छोट तोट खेबे करतै ने तऽ नाम लेतै। लेकिन बहुत टाइम पर आबि कऽ लए। नहि, झोल उठि जाइत रहै छै हमरा। हँ, हम टाइम पर चलि आबि कऽ जेबो। लए जइहे। चलि जेबो। कहै छै कि जे हम 50-50 किलो मुर्गा लिए मोल सुनबो करतै, फ्रीमे हम मङ्गनीमे खाइए ने सकै छियै। अखनी तक तऽ हम मोल लए कऽ खेबे ने केलियै, जानि कऽ तऽ चोरिए कए कऽ खाइ छियै, तऽ बात कोन छै? एलियै मात्रे आइ फॉर्ममे चेक कए लेलियै, कोइमे मुर्गा छै केहन साइजके, हमरा हाथसँ बचतै केना? आ नम्बर जे लिखा देलकै 98 19 99 31 12। हम फोन करै छी, हमरामे तऽ कहियो बैलेंसो नहि रहै छै, तऽ फोन कतऽसँ करबै? कहलकै ओहि ठोरमे छै 2.5-3 किलो, 2.5-3 किलोके, आ रहै तऽ छै असगरे। अरे बाप रे बाप रे, ई भलामे ई तऽ कुत्तोके राखने छै फॉर्म पर कुत्ता, लेकिन कोबिएमे बैठल छै, भरिसक नहि छै फॉर्म पर कोइ, नहि तऽ हला देतियै ने। फॉर्म तऽ मरिते रहै छै मुर्गा सब, तऽ खाइत रहै छै कुत्ता सब। अरे बाप रे बाप, मुर्गा ठीके कहलकै गो, बाप गो, भरल छै गो, एहि खोरमे तऽ भरल छै। देखी तब कहै छलै कि जय भगवानके, ए नहि रही अखनी फॉर्म पर एकटा सपरि जेतै, हम लेबै आ बुड़बै हम काते कात, ताकऽ लगबै पेड़ा। मुर्गा सब देखलकै भड़कि गेलै, कहै छै ओते हम कीन कऽ खेना फुरियै तऽ और साल तऽ 25 किलोके ऑर्डर देने रहियो, नहि एलियो। ककरोसँ फोन कए कऽ बुझलियै बिक गेलै की केना। एगो बाप घर खुगले छै एवरी डे तऽ 50 किलो सड़ेबो तोरा। बाप, ई तऽ जुलुम भए जैतियै अखनी, तऽ हम ढुकतियै आ पकड़ा जैतियै, 9 गधाके मारि खेतियै। भीतरेमे ई आदमी छै, केना करियै हम? एकटा लेतियै कातेसँ आ निकलि जैतियै। रो सारो कुत्ता हमरा पर भूकै छै रो बाप, ई तऽ देखा के चिन्हारा करते है कुत्ता, पालतू कुत्ता छै भरि। कम बैक्टीरियो फड़ै छै। लोग आयल मुर्गा लै लए, जहिना तहिना ढुकि गेल। भूकै छी के? चोर आयल छै दिनो के, कुछो छै तऽ पालतू जानवर छै ने, खाइ छै तऽ ओतबो काम तऽ करै छै, दिनो देखार चोरी होइ छै। हैत तेरी के। जहिना आयल लोग तहिना ओहिने पैरा ढुकि गेल। बड़ी बचबऽ पड़ै छै, कच्चा व्यापारी छियै, हाथो धोअ पड़ै। जो, एगो जो। जो। अरे बाप रे बाप, दम सुखा देलकै। ई कुत्ता आबि कऽ किया एहिठिना बैठ गेलै हो बाप? चोर जकाँ जेबै ने तऽ कुत्ता हमरा नहि छै ने ले। अरे तोरी वाला, ए ई तऽ तरमे हँसकल लगेना छै। चोर दुआर अनेक भाँज करै छै, 100 सोनारके तऽ एक लोहारके। हे तोरी, ई हार हराइए दै छै हार। पकड़ायल जाइए। हे भगवान, हे माता भगवती, कुछो चढ़ा देबऽ। चुप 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 चुप, मुँह बंद कर। ए, दाँत काटै छी, ए दाँत काट, चुप, बुझै नहि छी। रे रे, कथी खाइ छी रे? रह न, रह न। रे, कथी कल कथी मुर्गा पकड़ने रही रे? हैगियो देलकै। रह ने कहै छी। अपने में ढुक जाइ छी, निकल तऽ ओहिठाम से, भीतर से निकल तऽ, निकल तऽ। केहनो टांग लए के चलि जाइत रही ओहि मुर्गा के खोर में, आँय? गेलियै तऽ कथी लए गेल रही? कथी लए मुर्गा के पकड़न रही? चोरी करे आयल रही? हे तेरी, हम कह तऽ छोड़बै छी ककरो कोनो चीज, बुझै नहि छी तू। तू आयल रही कथी लए ओहिठिना? कहने रहियै तोरा भैया के, रामचंद्र भैया के कहने तऽ रहियै। भैया के कहनी तऽ हम नहि रहियै अंगना में? फारम नहि हम रहियै कि रहियै नहि रहियै? कोइ तऽ हम कोनो चोरी करै छियै तऽ चारिटा पाँचटा ने लेतियो, एकेटा लेने रहियै, नहि तू देखलियै? एकेटा लेली कि हमरा से पूछि के लेती ने? भैया कहने रहो कि हमर बापे कहने रहो तऽ हमरा से पूछि के तू लेती ने? कहने रहो एकटा लए लिहा रे, अपन पैसा बादो में दए दिहे। भैया से कहने रहो। बात भेल रहे हमरा दुनू गोड़क। तऽ केना हाथ से छुप दै छै मुर्गा के? हाथ में कथी रहै छै? हाथ में कथी? निकाल चुपचाप। क्या किलो कल के मुर्गा ले ले? वहिना कहलकै 2-2.5 किलो के जे हेतौ, 3 किलो के हेतौ, अपन लए लिहा, से कहने रहे। कथी? कहलकै 2-2.5-3 किलो के जे हेतौ से अपन तऽ लए पैसा लिहा। देने छी? पैसा दए देने छियौ भैया के, तब नहि एलियौ। तऽ भैया एतौ तबे आबियो, जो अखनी नहि देबो मुर्गा तुर्गा। आ केहनो टांग हाथ ढुकि जाइ छै मुर्गा खोर में। नहि तऽ छोड़ि दियै, नहि कहियै भैयो के, कथी लए कथी कहबी? लए नहि तऽ कहबै छै? तऽ देबे ने केलही तऽ कथी लए कहबी? नहि कहियै, छोड़ि से दियै। कहबै ने, अपने मने जे पठा दै छै मुर्गा लै लए ककरो फार्म पर। बिना बस अगर दिए छै ना, लुटी होइ छै, सरकारी माल छै ना। कथी भेलै? कथी भेलै? की भेलै रे? आ हो, तू ककरो मुर्गा लै लए पठा दैत रहै छ। ककरो न पठन छै रे, तू तऽ अखनी लिखा गेली ने। हाँ। तऽ लिखा गेली तऽ तू तऽ कहली जनवरी दिन ये बोले। भरि मास के यहाँ मुर्गा के ये चोर के पकड़ने मर जतियै तऽ, आँय? यहाँ ए ये घर गेल रही के मुर्गा लए के निकलैत रहे, हम तऽ नहीं कह पानि तऽ राम लए चलो जाइत रहियै। शरम नाम के चीज नहीं छौ। नहि भैया, देखी हमरो आरके ओहन आदमी नहि छै। तोरा सन बुलबक तऽ कोई नहीं हेतौ। कहलियै जाइ छियै देखबै आब छै की बोलो। नहीं तऽ तू ओतै से तोरा कहलियौ जे 2.5 किलो के मुर्गा एहिमे छै, 4 किलो के एहिमे छै, लेकिन तू एहि कात दने घुरि के एली, के एहि दने एली, एहि दने अबिती तऽ हमरिये ना गाड़ी में नहि। अखनी चून छीट के खेत गेलियै। पैसा देना छ? ककरा पैसा देना चाहे तऽ बाते केलकै के ना, पैसा बा। कखनी देलकै? 50 किलो मुर्गा के जनवरी नया साल दिन ला देबै। हाँ तऽ वएह एलियै चेक करै लए, कहलियै एकटा तऽ के तू वजन खोलि के केना के लेने चल जाइ छली? जेतियै नहि गो, तरजू रहन ओहि पर तौलतियै कते वजन होइ छै ओहि। तरजू जे रहै तऽ तोरा मांगना छै ने। रसीद लाबैत रहै छी, आँय? ठीके बात तऽ छै। खसबा कुटकी काल्हि वाला। हम चोरी करै छियै? चोरी तऽ करै तू रहै। चोरी नहि करजी, तू कहिया के भला आदमी छी, तू कोई दने एली? वही दाल से छोड़ि देना छै, ओहि दाल। छी। तऽ भैया के नाम लगा के ठीके ठकि कहै कऽ छौ। ठकि कऽ, बुझली ने? बात हम चोरी दारू पानी छोड़ी हरान भए के भोर से लगबै छै। ए, चोरी नहि करेलियै। खसुआ, हाथ चोरी में नहि नहीं करे तऽ पकड़ना। मुर्गा तू पकड़ने रे कथी ले? ए, मुर्गा पकड़ने रे कथी? चोरी नहि केलियै भैया। नया बात साल में- ए। सुन ने, कहै छौ, से रहै छियै तऽ बाहर या ने कहै। बाहर की जेतै बाहर? से रहै छै तऽ दूटा चारिटा पाँचटा लेकिन लेतियै अखनी ने। चून छीट के अखनी बान्हि के गेलियै एहिठिना, एहिठिना बान्हने रहियै तऽ चोर एकरा खोलि बान्ह के तू तऽ गेली। मारियो बाहरो से चोर तऽ देख छौ, सकै अपनो छली। चोर बनि गेल छी। चोर रहितियै तऽ दूटा चारिटा लेतियै ने गो, एकेटा के कहलियै वजन कए लै छै ताहि हिसाब से। जरा सफरत तो से लए के जबही ने तू। बेकार आदमी, लेकिन तोरा रामखेलन गुण कहि दो नाम जे के मुर्गा चीज नहि एकरा छौ। फार्म पर नहि आबऽ दियौ, हम कहियो चोर ना रह के सभा टोल में तोरा नयो कोबी, साल दिन मुर्गा बन्धा नहि कोबी चोरा भेटतौ। के खा जाइ छी। से बात तू बुझली, नयो साल दिन तोरा नहि भेटतौ। आब ले बुझै छी तू जब एक तऽ मुर्गा लगबै में 1000 मुर्गा लगबै में 4.5 लाख टका पड़ै छै। आब उल्टे सोचऽ एकरा से लगली ना तऽ आदमी हम की मुर्गा करब? कीन के खेता चोरबा। निकाल दे हमरा फार्म से अखिनते अखिनते। ठीके कहै छै। नहि से बात आब उल्टे धार चोर जब बजा पकड़ा जोर गेलियौ ने सँ। सीन पर तऽ बहुत बात होइ छै भैया, से बात, लेकिन हम सब एक आदमी से एक आदमी रहबे करै छै रूप फरम अखनी पर। केहन तऽ गाछ तोरा मे तऽ खोज जिंदा के छै। छै ने हल्ला करन एलही तऽ ओतऽ हल्ला अपन केली सब हम चोरी करे के उद्देश्य में नहीं आयल रहियै एगो। अपन सब तू चोरी करे नहीं एलै? नहि। तऽ तू कना के ढोगा खोल के मुर्गा अखनी छोड़ी नहि अबितौ, तू मुर्गा लऽ के पार ले नहि जतियै, ओकरा तौल के फैर राखि देतियै। कोइ ठिना तोरा काटा तरजू भेट? ओहि घर में किलो तरजू रहै ने, ओहिमे वजन कए किलो लेतियै। तरजू कतौ रे? तू निकलब, तोरा से हारि मान लेलियै, बुझली ने? नहि भैया, लेकिन सही बात तू हम प्रत्येक साल नया साल में किछो न किछो तू चोरी करै छी आ एहि साल, एहि साल भरि साल तू चोरिये कए खाइ छी। नहि गो, हम सुधरि गेल ककरो छी। सजमनि कदीमा भाटा बैगन रह देलियै? छोड़ि देलियै आब ओ मांगि सब के खा करै लेबही तऽ तोरा की भए? तू एकटा 2 किलो के मुर्गा लए जेबही, ओहिसँ कते धनिक भए आ जेबही? 2 दिना 4 दिना खेबै, एक एक मिनट के बाद, लेकिन तकर बाद फेर की खेबै? जो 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 दोसर ताहि लोग दुआरे रहथिन चोरी छोड़ि ने देने लाश छियै। लेकिन एहन काम नहि करती। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।